सब यदि टिकटॉक बनबै छी, अहाँके टिकटॉक पर अकाउंट होबे तऽ अहाँके ई सेटिंग टिकटॉक में जाके जरूर ऑन कऽ लिए के चाही। कैला तऽ यदि ई सेटिंग अहाँ सब ऑन नहीं करै छै तऽ अहाँके टिकटॉक अकाउंट अहाँ बिना परमिशन के जैसे कोई भी व्यक्ति, बहुत ईजी ट्रिक है, वही ट्रिक लगा के जैसे अहाँके टिकटॉक अकाउंट के हैक कऽ सकै है। ताहि दुआरे यदि अहाँ सब टिकटॉक पर बढ़िया जकाँ रहऽ ला चाहै छी, अपना अकाउंट के बचावला ला चाहै छी, सिक्योर राखै ला चाहै छी, तऽ अहाँके ई सेटिंग जरूर ऑन कऽ लिए के चाही। कैला तऽ यदि ई सेटिंग अहाँ सब ऑन कऽ लेबै तऽ कोई भी व्यक्ति अहाँके टिकटॉक अकाउंट नहीं हैक कऽ सकतै। ताहि दुआरे अहाँ सब यदि चाहै छी अहाँके टिकटॉक अकाउंट बहुत दिन तक ली, बहुत ज़्यादा दिन तक ली चले और जैसे कहियो डिलीट नहीं हो, कहियो हैक नहीं हो, तो अहाँ सबके ई सेटिंग जरूर कर लिए के चाही। तो चलो अहाँ सबके हम सिखाबै छी मोबाइल स्क्रीन में जाके कि आखिर में ई सेटिंग कथी है और एकरा जैसे केना के अहाँ सब यूज करबै और एकरा यूज केला के बाद में अहाँ के टिकटॉक अकाउंट कहियो हैक नहीं कर सकते कोनो भी व्यक्ति। तो चलो ए वीडियो के शुरू करै छी और मोबाइल स्क्रीन में जाके अहाँ सबके देखाबै छी कि ई सेटिंग केना के ऑन करबै। तो साथी अब अहाँ सब अपना अकाउंट के हैक हुए से बचावे के लागे अहाँ सबके सबसे पहले एले तीनटा धरसा में टच कर दिए पड़त। एहिमे टच करबै तो नीचा में अहाँ सबके सेटिंग एंड प्राइवेसी के ऑप्शन है, जस्ट अहाँ सब एहिमे चलि जायब। तो एले अहाँ सब तेसरो नंबर में देखबै तो सिक्योरिटी के ऑप्शन होत, जस्ट अहाँ सब एले सिक्योरिटी के ऑप्शन में चलि जायब। सिक्योरिटी के ऑप्शन में अयला के बाद में एले अहाँ सब देख सकै छी इहे वो ऑप्शन है। एहि ऑप्शन के यदि अहाँ सब ऑन कऽ दै छै तऽ अहाँ सबके टिकटॉक अकाउंट कोई भी व्यक्ति हैक नहीं कऽ सकै। तऽ 2 स्टेप वेरिफिकेशन ई जे है से ऑफ है, तऽ एकरा ऑन करैके लागि जस्ट अहाँ सब एहिमे टच कऽ देबै। एहिमे टच केलाके बादमे एले अहाँ सबके नंबर आयत, जाहि नंबर से अहाँ सब अपन टिकटॉक अकाउंट खोलने छी अथवा अहाँ सब कोनो भी ईमेल I D से यदि अहाँ अपन टिकटॉक अकाउंट खोलने छी तऽ अहाँ सबके एले ईमेल I D सेहो शो भऽ जायत। तऽ यदि अहाँ सब अपन मोबाइल नंबर के थ्रू जे है से एकरा ऑन करला चाहै छी तऽ एले मोबाइल नंबर में हम जैसे टिक लगा दै छै। यदि अहाँ सब ईमेल के थ्रू जे है से एकरा वेरीफाई करला चाहै छियै तऽ अहाँ सब ईमेल में टच कऽ देबै, मोबाइल नंबर के अनटिक कऽ देबै। तऽ चलो हम एकरा जैसे मोबाइल नंबर में टिक लगा दै छियै, ईमेल के जैसे अनटिक कऽ दै छियै। ओहिके बाद में अहाँ सब देख सकै छी नीचा में पासपोर्ट के ऑप्शन है, तऽ एहि जे है पासपोर्ट के ऑप्शन में ओके कऽ दै छियै। ओहिके बाद में अहाँ सब कथी करबै, जस्ट एहि नीचा में टर्न ऑन के ऑप्शन है, एकरा जे है टर्न ऑन कऽ देबै। टर्न ऑन केला के बाद में एहि जे है ईमेल एड्रेस मंगै तऽ अहाँ सबके एहि जे है एकटा ईमेल एड्रेस दिअ पड़त। तऽ अहाँ सब देख सकै छी टर्न ऑन के ऑप्शन जे है अहाँ सब ऑन कऽ देलियै। आब लेकिन एहि इंटर ईमेल एड्रेस कहै, तऽ यदि अहाँ सब जे है अपन ईमेल एड्रेस के सेहो वेरीफाई करला चाहै छी तऽ अहाँ सब एहि अपन ईमेल एड्रेस दिअ सकै छी और ओहि पर जे कोड आयत ओ कोड एहि जे है अहाँ सब डालबै। ओहिके बाद में जे है अहाँके ईमेल एड्रेस सेहो जे है वेरीफाई भऽ जायत। लेकिन यदि अहाँ सब ईमेल एड्रेस एहि नहि डालऽ ला चाहै छै तऽ जस्ट अहाँ सब ऊपरी में स्किप के ऑप्शन है, अहाँ सब स्किप कऽ देबै तऽ अहाँ सबके काम जे है भऽ जायत। अहाँके जे ये 2 स्टेप वेरिफिकेशन ऑन करऽ वाला ऑप्शन है ओ ऑन भऽ जायत। तऽ अहाँ सब जे है एनाहिते के ऑन कऽ सकै छै और ऑन कऽ लू। हमरो में जे है ऑन भऽ गेल है। तऽ साथ साथ यदि अहाँ सबके वीडियो बढ़िया लागल तऽ वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनल में नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै और साथ में घंटी के आइकन सेहो दबा देबै। धन्यवाद।